सबसँ बड़का प्रेम ओ अछि जे हमरा सभक लेल बलिदान भेला। बलिदानसँ बढ़ि कऽ किछु नहि अछि। परमेश्वर अपन प्रेमक सबसँ पैघ प्रमाण एना के देलनि जे हम सब जखन पापमे डूबल छलहुँ, ओकरा विरोधमे जी रहल छलहुँ, तखने प्रभु यीशु मसीह सभक लेल उद्धारक लेल क्रूस पर प्राण देलनि। श्रोता लोकनि, रोमियो 5 अध्याय उनका 8 पदमे लिखल छै, मुदा परमेश्वर अपन प्रगट एना के कयलक कि जखन हमसभ पापी छलहुँ, तखने प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल क्रूस पर मरला। श्रोता लोकनि, बलिदानसँ हमरा सभक अहाँके लेल बहुत महत्वपूर्ण अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह हमरा सभक के मरऽवला ठाउँमे प्रभु यीशु मसीह एहि संसारके लोगक पाप अपना पर लऽ लेलक और कलवरी क्रूस पर मिटा देलक आ सत्यताके रास्ता तैयार कर देलक ताकि हम सब जीवन पाबि सकी और हमारा अहाँके प्रेम एक साथ पितामे बनल रहे। प्रिय मित्र सब, परमेश्वर पिता एहि संसारसँ एहन प्रेम कयलक कि अपन एकलौता पुत्र दऽ देलक कि जे कोइ उनका पर विश्वास करे ओ कहियो नाश नहि होय, बल्कि सदिखनके लेल जीवन पाबि सकै। यूहन्ना 3 अध्याय उनका 16 पदमे लिखल छै। एनाहिते हमसभ प्रभुमे बनल रहबै और वचन द्वारा हमसभ आशीष पेबै। प्रभु अहाँ सबके आशीष देत। यदि मैथिली शुभ संदेशमे नया छी तऽ सब्सक्राइब और लाइक सपोर्ट जरूर करबै। प्रभु अहाँ सबके आशीष देत। आमीन। जय मसीह। हे प्रभु यीशु